जा रौतका ऐठ कुठ बर्तन अखन तक माजलो नहि छै, कखन खाना ताना बनतै? खानो नहि बनेने छै, भूखो लागि गेल, हम कथी खेबै? रमल वाली। हाँ। इम्हर आबऽ तऽ। की भेल माय, केला एते जोर से हल्ला करै छी? कथी करै छला? लगै छै चारे दिन भेला बियाह के, तहिना सोचि समझ के बैसल छ। देख तऽ टाइम कते भेलै, रतका बर्तन अखन तक हमर ओहिना राखल अछि, खाय पिए के समय नहि भेलै। हँ, जा जल्दी से खाना बना के लाब, हमरा बड़ जोर से भूख लागल अछि। माय। हँ। आइ हमरा से खाना बनायल नहि होइत। खायल हेतौ। हमरा देह हाथ दुखाइए बहुत, केना दम दर्द करे, ओही लागी पड़ल छी। गे माय, गे माय, एकरा बैसले बैसले देह हाथ दुखाइ छै। आइये कथी तू दुनू के रोज के हल्ला घर में करैत रही छे? दे हमरा खाए लागी, भूख लागल ही। ए, भूख लागल छौ? खेबही? जो धिपल धिपल बनल छौ, फुक फुक के खइहे जो। आइये यही के मतलब खाना ना बनल घर में? बीमारी वाली के बीमारी पकड़ने छै, खाना नहीं बनल, जो बना के खइहे, हमरो दिहे जो। माय, हमरो ला। अइली हम अपने पर के सबके लागी हम खाना बनबी छी, हमरो बुते न होती, जो हमरो देह हाथ मार खून दुखाई हबा। तोरा दुनू जुअनकी के देह दुखाइ छौ आ हम जाइ छियौ बूढ़ भऽ के खाना बनबै लए, खा लिअ। तऽ की भऽ गेलै? बनेतै ने खाना, एकटा हैया छै ने, बनेतै ने खाना, जा। नहि, हमरा बहुते देह हाथ दुखाइ, हमरा से नहि होत। अच्छा, कोनो बात नहि, हमर बहिन छै ने, चल। ई हम खाना बनबी, अपना बहू के पक्ष ले है आ बहन के तनको माया न करी। देखलियै, दू रंग के बात करवा देलियै ने, चलू जाओ खाना। हमरा से नहीं हाथ कहली त। माय। हाँ, कह। बड़ भूख लागल हो हमरो। हाँ। चल ना, खाना बना दे ना। देख बेटा, हमरा से आस नहीं करिहे, हमरा बते नहीं हेतौ खाना बनायल, घरवाली बनेतौ तऽ खेबो, नहीं तऽ हम नहीं खेबो, जो। की करबै आब, आब बनबऽ तऽ पड़त। सोचबो नहीं करब जे हम आइ खाना बनाए, बहिन के कहियो। ई हमरा बुते न होत, जाओ ने बनाओ के खाना, हमरा नहीं भूख लागल। तऽ हमरो भूख नहीं लागल जे खती से बनौती। हमरो नहीं भूख लागल अछि। नहि बनेबही तू सब? हमरा तऽ भूख लागल है, खाइ जेबै तऽ खा ली, हम जाइ छी बनबऽ लागी। ये my, ये कोरिया तऽ गेल खाना बनबऽ। देखली, हमर टेक्निक काम लगल। हो। आब देखी की की करतो कोढ़ी बा। आई भैया के हाथ के खाना मिलतू खाई लागी। कोन चीज सरलाही वाली? कोनो काम धाम नहि देखै छियै भेलै, सब सामान जहिने के तहिने है। मोटर कहलियै कनि भीतर कऽ दियौ, बाहरमे छोड़ि देने छै। आँय, आ ई देखियौ, टाइल्स तऽ लगबे लिअ, टाइल्सके कहलियै कनि घँसिके साफ कऽ देब, ओहो नहि कयने छै। सरलाही वाली, ए सरलाही वाली! आहि रे बा, ई तऽ मजा से सुतल है या। ए सरलाही वाली, ए सुने नहीं छियै? घर के सब काम पड़ले है, आराम से महारानी सुति रहल है, की बात? ये धूल माटी सब पड़ गेल हबे कंठ में, मारे कुछ कुछ अयबो करे छै, दुखाइयो कंठ, हमरा से न होते कोनो काम, करू ना अपने। कंठे ने दुखाई हो, पैर हाथ में तऽ नहीं किछो भेल हो? सलामत हो ने? चल उठ, उठ। ये न मन करे छै करे के, न मन। हमर से बुरा कोई नहीं होतो, उठ जल्दी उठ। नाटक केने रहिए हर वक्त। चल। एक दिन अपने कॉलेज दिन खोते होते गिराई होते। ए, चल। करिए केना करे छै? चल। गे माँ गे, केना करे छै करे? हमरा मन न करे कुछ करे के। गे दोया, केना करे छै? पकड़ झाड़ू। करे बा कहे के एक दिन अपने कर लेते तो की हो जाते? पकड़बे कि नहीं झाड़ू? नाटक हमरा ला नहीं चलतो, दोसर घर वाला जकाँ नहीं समझिए, नाटक केने रही छी। साफ सफाई कर जल्दी आ जल्दी खाना बनो, भूख लागल है हमरा। हमरा से न होती है। फेर बजते छै। गे दोया, के नहीं करे बा कहे के? मन खराब हो बताइयो, काम करो कोन पुटा। बढ़िया बात है करवा ले काम जो तुम होते। की कहिए कनिया, गुड़क मार धोखरे जनै छै। की भेल काकी? ओ अपन बेटाके सुधारैके लेल हम की की नहि केलहुँ, निकम्मा कामे नहि करै लए चाहै छै कोनो। हम तऽ कहै छी काकी भैयाके विदेशे पठा दियौ। हे कनिया, तू तऽ सही बात कहै छ, मगर ओ निकम्मा एते पैसा ढौआ लगा कऽ विदेश पठेबै आ ओतऽ मन नहि लगतै तऽ हाथ डोलबैत हेतै तऽ हाथो तरक गेल लातो तरक गेल। एहन चक्रव्यूह चललियै हँ जे ओकरा सुधरऽ पड़तै, आ एहिसँ जे नहि सुधरतै तऽ ओकरासँ हमरा हाथ धोइए पड़तै, बुझलऽ ने। एक तऽ हम परेशान छी, कनियो परेशान छी, की कहबै कह ने। दीदी अहीं के मौज हवे। हाँ कनिया, अखनी एकोटा काम धंधा नहि करै छियो, खाइ छियो पड़ल रहै छियो। उहे तऽ कहै छी भैया कध के दिया खाय लागी, अहाँ पड़ल रहै छी। आ हमर मरकी वाला है एगो, उ तऽ हमरा चैन न रहे दे, भर दिन काम करबते रहै छै। एकटा बात कहियो कनिया, कहूँ तहूँ हमरा जकाँ सुख कऽ सकै छा, किनका दिमाग लगाबऽ के देरी हो? केना दीदी बताउ ना। तहूँ ओकरा से करबाबऽ ना। हाँ नहीं करती अपने मने, एक दुए दिन खाना बनाना छोड़ देबा आ घर दुआर करनाइ कि अपने जान पर पड़ती तऽ दौड़ के करऽ जते। केना न करबी दीदी, जेहन हमर मर्दाबा ने जे मारे हमरा बात कहती आ पीटबो करती। कि तू डरा के रहै छै तै पर, एक दिन जे टाइट भऽ जेबही ना आ सब चीज जे छोड़ि देबही आ मर्दाबा के जे सिर पर पड़तै तऽ अपने मने जाकऽ करती। हाँ ये दीदी अहाँ ठीके कहै छी, जाइ छी अब इहे उपाय करबी हम अपना घर। हाँ जा, सब दिना करना जनिए जाइत कऽ कऽ खिबैत रहतै मर्दाबा, एको दिन नहि करतै तो। माय गे, हाँ खाना खैले? हाँ भरि पेट खेलियो। ए तले हमहूँ जाइ छी खाइ जो तहूँ भरि पेट खइया आइ। हाँ तऽ खैबे तें तऽ कहलियै बा जाइ छी खाइ लए। कथी सब बनेलकौ बा? 6 तरुआ 9 भुजुआ बनेने छौ, बुझली कि नहि, जो खइहे। आइ गे माय। हाँ तब आइयो खाना नहि बनेलकै यऽ? तू जे खाना बना के गेल वएह खेने छी, अखन तक हम चाइयो नहि पीलहुँ हँ। ए ए कथी कहै छी? मरबै अखन तक एकर तबियत खराब छै। खाना बनाउ ने, उठू ने, हमरा भूख लागल है। केना उठि के बनाउ, देहमे होश नहि होइए उठि के बैठके। तऽ केना होतै, भोरमे तऽ हम बना देबे केलियै। उठू ने, उठू ने, बना दे खाना। नहीं हमरा ठहरा होइके मन करैए, अखनो अहीं बना लू। हम? हाँ। भैया के कह दू जे अहाँ नाटक करै छियै, कह दू। कहि दियौ ने तऽ हमहूँ कहि देबै, अहूँ दुनू गोरा छी नाटक कैले। भौजी एक बात कहू, अहाँके ये बात हमरा बहुते पसन्द अबैए, मारब कंटिन्यू करू, हम जाइ छी। ककरासँ बतियाइ छी? केकरा से बतियेबै, देख छी मन खराब हबे से बड़बड़ाइ छी। ठीके छै तऽ लिअ अहाँ आराम करू, अभी हम जाइ छी खाना बनबै लए, लेकिन काल्हिसँ बनबऽ पड़त अपने। हाँ लिअ। कथी भेल? जा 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 जा। देखै छी हमर ठाढ़ नहि भेल होइए, ओहिसँ नहि खाना बनबै छियै। तऽ अहाँके के कहलक खाना बनबऽ लए जाय लए? हम बनबऽ जाइ छी ने। कहलियै की हाँ फ्रिजमे तरकारी सब है, देख लेब। ठीक छै, अहाँ बैसू आरामसँ। आ भुजिया एगो सागो बना लेब आ टमाटरके चटनी होतै। फ्रिजमे सब सामान है। आँय? कहलियै फ्रिजमे सब सामान है। साचोमे तबियत खराब है? बड्ड जोर से। एकरो आइए तबियत खराब होबऽ के रहे। रे बजर खसुआ बड़ कोढ़िया बनि के बैसल छलै, खाइ छलै, घूमै छलै, केहन बुझाइयो। बनबैत रह, बनबैत रह, लागल रह। ये उठू ना। बे हट, सुतऽ दे। ये उठू ना त सुते दे, सुते दे कैले हबे। हे उठू ना त सुते सुते कैले छी। कथी भेलो? सब दिना घर के काम हम ही करू? आय के करते, तोहर माय के तोहर बाप? देखलू हमरा माय पर आ बाप पर ना जाऊ, आइ यहाँ करबै। सुनै कोने गेली की? सनकल हम ना छी। देखू त बिलटवा भैया के भर घर के काम करी छै, खाना पीना सब बना के दै छै रमौल वाली दीदी के, आ रमौल वाली दीदी बैठल रहै छै घर में। उ नहीं मर्दाबा? आय एगो अहीं छी मर्दाबा? वही निकम्मा के बात करै छै हमरा लग, जे दिन भरि बैठल रहै छै, कोनो काम नहि करै छै। आँय हम ओहिने छी, बाहरोमे काम करू आ भीतरोमे काम करू। आँय तू देखबही, नाटक नहि कर हमरा लग से, जो आराम से काम कर, खाना उना बनो, हम फ्रेश भऽ कऽ अबै छी। चल ना आइ हम ना छी करे वाला, आइ अहीं के करे पड़त। देखी छी हम केना कऽ दै छी से। पागल बने नहि गेलै कि नहि? करीबा गाय के केते जोर से पिटलक। निकलले कि नहीं? हम ना जबे यहाँ करू वाले, हम ना जबे दूसरा के घर में मर्द करी छै काम, आई ना करते काम देने। इहो बिलटौआ भैया जे छै ने, सब मौगी सबके बहसा के धऽ देने छै। आइ भेटै छियै ओकरासँ हम। हो बड़ा निकम्मा आदमी छा हो तू। सब कोई हमरे पर कैला लागल छै? घरोमे सब हमरे पर लागल हवे। खाना बना कऽ दै छियै, घरमे पोछा लगा कऽ दै छियै, झाड़ू लगा कऽ दै छियै, बर्तन माजि कऽ दै छियै, सबटा काज हमही करै छियै। बुझा कर सबके हम नौकर भऽ गेल छी, नौकर। कनिको शरम नहि अबै बजैत? आँय तोहर वजहसँ हमर घरवाली हमरा उलहन दै छलैए कि घरके काम करियौ। आँय जे बिलटुआ भैया सब काम करै है कहाँ दून। आइ हो 2 रुपैआके तऽ नौकरी कला, बाहरमे काम कला। मर्दबा सबके काम कथी होइ छै? घरमे काम करनाइ। आँय कनि शरम कर। नहि होइ छौ तऽ चल गार्डोके नौकरी खोजि दै छियौ, भरि दिन बैठल रहिया। आ फेर घरमे के काम करतै? सबके तऽ हालत खराब रहै है। हालत खराब नहि है, तू जे कोनो काम नहि करै छह, निकम्मा जकाँ करै छह, तऽ घरके आदमी कथी करतै? ओकरा टेंशन होइ है कि हमर घरवला, हमर बेटा, हमर भाय निकम्मा भऽ गेलै, ताहिके वजहसँ तोरा काम कराबै हौ। तऽ नौकरी धरा देबऽ तू तऽ हम काम केनाइ छोड़ि देबै घर। कैला नहि धरा देबै? कम नौकरी है? काम करऽवलाके, मेहनत करऽवलाके लेल कतहु कामके कमी नहि होइ छै, बुझलह कि नहि बात? आ ई काम सब छोड़ऽ आ चलऽ काम करऽ। नहि तू सही कहै छह, तू नौकरी खोजि दे हमरा, हम जाइ छी घरमे सबसँ माफी माँगि लै छियै। हँ सब हमरा कारणसँ अकच्छ भऽ गेल है, परेशान है। जल्दी करऽ ई काम, आइ दिनसँ कोनो कम्प्लेन नहि अयबाक चाही। ठीक है। देखियौ ने ये दीदी। कथी भेल? रमौल वाली दीदी हमरा एगो आइडिया देलक हन, से एना से एना करबा ना हाँ। तो तोहर घर वाला सब काम करतो घर के। आ कहली न हम अपना घर वाला के करीब हमरा एते कस के पीटलक, ऊपर तो कल कान झनझनाइते हबे। तो मारतो नहीं, पागल वाला काम जे करबा तो ओकर घर वाला नहीं कमाई है तब ना घर के काम करी है, आ तोहर घर वाला तो काम करी हो तो केना ना मारतो से कहा तो? से तो समझ में न आयल, तब तो मारो खा लेली हम। गोरकी पानी ले ले आउ त लू जा। ओना मुँह कैला लटकैने छी? चाहलू ना। जा पानी ले न। हमरा बुझल अइ जे हम निकम्मा छी, अहाँ सब हमरा एहसास दियाबल है नाटक केलहुँ। रमेश हमरा सबटा बात कहि देलक। हम एहि लायक नहि छी जे अहाँ सब हमरा चाय पानी पूछू। है केहन बात करै छी? तऽ जब एहसास भऽ गेल तऽ नीक बात नहि। चाह केला नहि पियबा? पानी लू, पानि पीब। माय कहाँ छै? माय खाना बनबै है। माय खाना बनबै है? हाँ, माय कहलकै आइ हम अपने बनबै। हम कहलियै जे हम बना देबै। अच्छा पानि पियू ने, तब अहाँ बनबैत रहब। माय, ये माय। ये देखियौ बेटा सुधरि गेल। जल्दी जल्दी पीऊ ना। माय, हमरा से बड़ भारी गलती भऽ गेलो। हमरा नहि पता रहै जे हमरा दुआरे तोरा सबके एते कष्ट झेलऽ पड़ै छौ। एक बेर लेकिन तू सब मुँह खोलि कऽ तऽ कहिते। माय, अहाँ नहि कहियो कहै छली कमाइ जाय ला? देख बेटा, रास्तामे चलै छली न तऽ कोइ चलऽ नहि दैत रहै। कहै देखी बेटा केना निकम्मा छै आ बुढ़िया घूमल फिरै छै। ताहि दुआरे हमरा कनियाके साथ मिल कऽ ई चक्रव्यूह चलऽ पड़ल। हाँ, हम सब कोइ मिल कऽ अहाँ ला चक्रव्यूह बनेली, ओहिमे अहाँ फँसि गेली। आ फँसि कऽ चलू, बुद्धि तऽ चलि आयल ने। नहि, हम ड्यूटी जबै, हम जबै ड्यूटी। आइसँ अहाँ सब घरके काज करब आ हम बाहरके काम करब। बुझलियै, औरत घर में आ मर्द बाहर में शोभा दै है। अच्छा सुनू ना। हाँ। माये, खाना बड़ निमन बनबै छलैया, महीना में दुइयो दिन बना कऽ खियाए। लू चाह पीऊ। एते तू भाग्यमानी छै जे तोरा एहन कनिया से भेट भेलो।